जे अहाँके विधायक जे छै से रंजू गीता छथि एहिठाम से, की हुनका काजसँ अपने लोकनि प्रसन्न छियै? बहुत प्रसन्न छी, बहुत काम कलकै, रोड सड़क पुल पुलिया हर मामले में वो सक्षम अथी विधायक है। आब देखियौ, ई गलती भऽ रहल है। सीतामढ़ी मतलब जानकी के जैठन अवतरण भेलनि हैं, ओहिठाम से मैथिली अगर एना अहाँ सब करबै तऽ ई अन्याय बात छै। जी जी, तऽ ठीक है। हम लोगों को तो दोनों भाषा प्रयोग हो जाता है। कहियौ ने अखन अपन भाषा में बात जी कऽ रहल जी छी ने। जी, तऽ ई हमरा सबके जे मिथिलांचल है, मिथिला में रह कऽ जे न बाजती मातृभाषा मैथिली, मन होइते हुनकर दुनू कान धके ऐंठ ली। मैथिली, क्या बात है, बहुत सुंदर, बहुत बढ़िया, बहुत सुंदर। एकटा चीज कहू कि अहाँ युवा छियै, एम्हर दूटा स्लोगन चलै छै जे तेज रफ्तार तेजस्वी सरकार और बिहार में बहार है नीतीशे कुमार है, तो कोन मुख्यमंत्री के रूप में ककरा देखऽ चाही? देखो, मुख्यमंत्री के रूप में तो नीतीश कुमार भले बुरा ठीक है, लेकिन तेजस्वी के हमारा लायक ना ठीक लगे। भला बुरा नीतीश कुमार ठीक ठाक आवे, लेकिन तेजस्वी के लायक ठीक ना आवे। मैथिली में ना वो हमारा नहीं अबैया, जे कहे वैसे हम ई जे अहाँ कहै छियै नहि अबैया से तऽ अहाँ मैथिली में कहै छियै, केहन बढ़िया अहाँ जाहिमे बाजै छियै। नमस्कार, मिथिला मिरर के चुनाव यात्रा के सिलसिला में हमरा सब आब घुमैत घुमैत सीतामढ़ी आबि गेल छी और सीतामढ़ी के ई एखन बाजपट्टी विधानसभा में हम सब छी और बाजपट्टी विधानसभा के ई बाजपट्टी चौक छै, टावर चौक। एहिसँ पहिले अगर हम बाजपट्टी के बात करी तऽ एहिठाम से पिछला 10 साल से जे छै से जनता दल यूनाइटेड के दिससँ रंजू गीता एहि क्षेत्र के प्रतिनिधित्व कऽ रहल छथि, वर्तमान में विधायक छथि और एहि बेर सम्प्रति चुनाव मैदान में सेहो छथि। एकरासँ इतर अगर हम महागठबंधन दिससँ बात करै छी तऽ एहिठामसँ राष्ट्रीय जनता दल दिससँ जे छै से मुकेश यादव चुनाव मैदानमे छथि, जखन कि एकटा तेसर दल अगर हमरा सब कही, तेसर दलके बात करी तऽ लोक जनशक्ति पार्टीके उम्मीदवार एहिठामसँ इंतखाब आलम अपन दावेदारी पेश कऽ रहल छथि। निश्चित रूपसँ जे छै से एहि बेर की केना जे छै से जनताके मत छै, जनताके ओपिनियन छै, जनताके विचार छै कि जनता जे 15 साल बनाम 15 साल छै तकरा बाद जे छै से नीतीश कुमारके 5 साल आओर देबऽ चाहैत छनि या फेर नीतीशके खिलाफ एहिठाम एंटी इनकम्बेंसी चलि रहल छनि, जनता बदलावके मूडमे छै। एहि तमाम विषय पर जे छै से हमरा सब स्थानीय लोक सब छथि, हिनका सबसँ जे छै से बातचीत करबाक कोशिश कऽ रहल छी। की नाम भेलै अपने? जी, विश्वेश्वर राय। विश्वेश्वर राय। विश्वेश्वर जी, अपने एहि क्षेत्रके मतदाता छियै? जी। ई बाजपट्टी विधानसभा छै। अच्छा, बाजपट्टी विधानसभा छै। अहाँके विधायक जे छै से रंजू गीता छथि एहिठाम से, की हुनका काजसँ अपने लोकनि प्रसन्न छियै? बहुत प्रसन्न छी, बहुत काम कलकै, रोड सड़क पुल पुलिया हर मामले में वो सक्षम अथी विधायक है। सक्षम विधायक छै। तऽ और एकटा चीज और कहू जे अपने बहुत सारा चीज बना देलियै, लेकिन जनताके संतुष्ट केनाइ बहुत सहज बात नहि छै। एहन कोन दूटा काज लगैया जे अगर एहि बेर फेरसँ अगर रंजू गीताके अहाँ सब मौका दै छियनि, अगर ओ जीत कऽ अबै छथि तऽ हुनकासँ ओ काज करायल जाय? जी, वैसन में है कुछ जगह जैसे कि हम लोगों को ब्रिज उरिज बनाना है। मैथिली में बाजू ने, बहुत बढ़िया मैथिली बाजि रहल छी। अच्छा, जैसे पुल पुल उल तो सड़क सब जगह बन चुका है। हाँ, फिर मैथिली, हाँ, मैथिली जी कहियौ जी ने, जी, हाँ। जी, बन गेल है। एहिके लेल अब कहीं कहीं ब्रिज जैसे नदी पर जो उसको कहते हैं फाटक। आब देखियौ, ई गलती भऽ रहल है। सीतामढ़ी मतलब जानकी के जैठन अवतरण भेलनि हैं, ओहिठाम से मैथिली अगर एना अहाँ सब करबै तऽ ई अन्याय बात छै। जी जी, तऽ ठीक है। हम लोगों को तो दोनों भाषा प्रयोग हो जाता है। कहियौ ने अखन अपन भाषा में बात जी कऽ रहल जी छी ने। जी, तऽ ई हमरा सबके जे मिथिलांचल है, मिथिला में रह कऽ जे न बाजती मातृभाषा मैथिली, मन होइते हुनकर दुनू कान धके ऐंठ ली। मैथिली, क्या बात है, बहुत सुंदर, बहुत बढ़िया, बहुत सुंदर। अपने की नाम भेलै सर? देवेंद्र प्रसाद। देवेंद्र प्रसाद। की एहिठाम जे छै से जनताके की रुख छै? एहिबेरका जे छै से मतदान जे भऽ रहल छै, एक तऽ कोरोना छै, कोरोनाके बीचमे हमरा सब मतदान कऽ रहल छी, मतदान करऽ जा रहल छी, की एहिबेर की देख रहल छियै? 15 साल बनाम 15 साल जे छै, नीतीशके 5 साल आओर भेटतनि या बदलाव जे छै से सोचि रहल छी अहाँ सब? नीतीश के 5 साल और भेटतनि। 5 साल आओर भेटतनि। जी। एहिके कारण की? इनका विकास जो है जन जन तक पहुंच गया है। मैथिली में कहियो ने सर। आँय? मैथिली में कहियो ने। मैथिली में? जी, जी। ना वो हमारा नहीं अबैया, जे कहे वैसे हम ई जे अहाँ कहै छियै नहि अबैया से तऽ अहाँ मैथिली में कहै छियै, केहन बढ़िया अहाँ जाहिमे बाजै छियै से कहियो ने। हाँ। जी। माने जन जन तक पहुंचा दिए हैं। हाँ। ऐसा कोई विभाग नहीं है जिसको वो नहीं छोड़े हैं, मैं छुए हैं। सब विभाग में प्रोन्नति का काम वो किए हैं। और रोड हो, पुल हो, पुलिया हो, विद्यालय हो, शिक्षा हो, स्वास्थ्य हो, सभी विभाग में जो है 4 चांद लगाए हैं। तो मतलब अहाँ के हिसाब से जो वर्तमान विधायक छथि हुनका काज से अपने सब संतुष्ट छी? जी, संतुष्ट है। 16 आना ना 32 आना। 32 आना संतुष्ट छियै। अच्छा, अपने की नाम भेलै? जी, अमन कुमार। अमन कुमार, अहाँ एहि क्षेत्रके मतदाता छियै एहि क्षेत्रके? अच्छा, कतऽ घर भेलै अहाँके? जी, बाजार पर। बाजार पर। अच्छा, तऽ एहिबेर अहाँ अहाँ पहिल वोटर एहिबेर वोट देबै या पहिलेसँ वोट दै जी, छियै? पहले से वोट दे चुकल छी सर। अच्छा अच्छा, पहिलेसँ दऽ चुकल छी, तऽ एहिबेर जे वोट देबै की सब सोचि कऽ जे छै से वोट देबै? जी, हम के जे सोचली जे अच्छा काम करते, पूरा बाजपेटी विधानसभा के क्षेत्र के जो अच्छा काम करते ओकरे वोट देबै सर। अच्छा, तऽ मतलब एखन जे वर्तमान विधायक छथि हुनकासँ प्रसन्न छियै अपने सब? जी, ओकरा से कम सम प्रसन्न छी, बाकी से तऽ नाम के लिए विधायक है, काम के लिए कुछो न रहली हमरा सबके लिए विधायक सर। अच्छा अच्छा, तऽ ई लोक सब कहलथि हे जे बहुत काज केलखिन हेँ, तऽ अहाँके हिसाबसँ काज नहि केला। हमरा सबके लिए ना कोई बात। अच्छा, तऽ कोन कोन मुद्दा छै जाहिपर हुनका काज करबाक चाही, अगर फेरसँ अगर हुनका मौका भेटै छनि तऽ? सर जी, सबसे पहले तो हमारी पुल के स्थिति खराब है। ई पुल से कई दिन से कह जी पुल बनवावे के लिए, पुल ना कोई बना रहा है। कतऽ से कतऽ के बीचमे पुल छै से हमरा कनि कहू। सर, हम समझे जी टेंडर आ गए है, कई दिन से टेंडर आले, हमरो पता है सर। एम्हर बात करियौ। तैयो ना सर ई पुल के मरम्मत हो पा रहा है सर। ई कतऽ कतऽ से, ई पुल के नाम कहियौ ने, कोन पुल? जी, एक ई पुल के मदन बाजार पुल पुल कहै छै, अधवारा न पुल कहै छै सर एकरा। अधवारा समूह पर ई जी। पुल। जी जी सर। अच्छा, तऽ आओर कोन कोन चीज जे छै से अहाँ विकास देखऽ चाहै छियै एहि क्षेत्रमे? सबसे पहले तो विकास के क्षेत्र में बाजपेटी के जे उन्नति है ना सर जी, वो और होके जाए सर, वो होबे ना करे ना उन्नति सर। जैसे सर जी, ई रोड के विकास के लिए अभी रोड जे जब अहाँके कोई कई जगह रोड खराब है, कई जगह बाढ़ के पानी अबै छै। सबसे पहले तऽ इनका सबके तऽ बांध के व्यवस्था करवाबे के चाही बाजपेटी, जे सबसे ज्यादा बाढ़ पीड़ित क्षेत्र बाजपेटी कहलाइ छै। कभी तो सोच लेबै, न्यूज भी देख लेबै कि सबसे ज्यादा बाढ़ पीड़ित क्षेत्र छै। सबसे पहले अगर बांध के मरम्मत कराना बहुत जरूरी है सर एकरा। एकटा चीज कहू कि अहाँ युवा छियै, एम्हर दूटा स्लोगन चलै छै जे तेज रफ्तार तेजस्वी सरकार और बिहार में बहार है नीतीशे कुमार है, तऽ कोन मुख्यमंत्री के रूप में ककरा देखऽ चाहै छी? देखो, मुख्यमंत्री के रूप में तो नीतीश कुमार भले बुरा ठीक है, लेकिन तेजस्वी के हमारा लायक ना ठीक लगे। भला बुरा नीतीश कुमार ठीक ठाक आवे, लेकिन तेजस्वी के लायक ठीक ना आवे। नहि करै छी। अपने की नाम भेलै? रवि प्रकाश। अहूँ छियै मतदाता एहि क्षेत्रके? कतऽ गाँव भेल अहाँके? बाजमोहन बाजार बात। अच्छा, तऽ की उएह प्रश्न जे छै से अहूँसँ, युवा छी आओर युवा जे छै से की सोचि कऽ अगर वोट करबै अहाँ सब? वोट इसी से मतलब करेंगे कि मतलब कि नया कोई चेहरा, नया कोई चेहरा आना चाहिए। अच्छा, नया चेहरा अयबाक चाही, मतलब बदलाव चाहै छी अहाँ? बदलाव चाहते हैं। अच्छा अच्छा, बदलाव के कारण की? कारण यही है कि मान लीजिए कि हमारे क्षेत्र में बहुत सा ऐसा काम है जो अभी तक रुका हुआ है, काम नहीं हो रहा है। अच्छा, काज नहि भऽ रहल छै, मतलब कोन कोन काज अहाँ देखऽ जैसे चाहै हो छी? गया हमारे मतलब मान लीजिए पुल हम लोग का ध्वस्त हुआ है, पुल का कार्य नहीं हो रहा है, जिसका टेंडर आज से 3 महीना 4 महीना पहले निकल चुका हुआ है, उसका काम अभी तक नहीं हुआ है। जैसे मधुबन बाजार का ये पुल हो गया, 16 पुल हो गया, ये सब का काम अभी तक नहीं हुआ है। हम लोग को यही सब बात है। मतलब कि युवा के लेल रोजगार, शिक्षा, नौकरी, एहि सबके कोनो मुद्दा नहि छै एहिबेर? रोजगार और बेरोजगार तो ये तो है ही है और आज से नहीं है, पहले से भी है। रोजगार और बेरोजगार पहले से भी है। यही सब बात है और क्या होना चाहिए? लोग चाहते हैं कि नया चेहरा हो, नया बात हो।